एहिमे मसाला पड़ै छै सत्तू जे बादामके सत्तू छै जेनाकि आदि लहसुन भेलै जेकि प्याज भेलै हरा मिर्ची हइ ईसब बहुत मसाला मिलै छै एहिमे गरम काली काली मिर्ची छै एहिमे जमाइन छै एहिमे जीरा पड़ै छै। सबसँ प्रथम इसमे प्याज पड़ै छै, एहिमे हरी मिर्च काटि कऽ देलियै, एहिमे आदि आदि अदरक लहसुन ईसब मिलाके काटिके देबऽ पड़ै छै, बादामके सत्तू देबऽके पड़ै छै, जाहिमे काला मिर्च सबके बुझैत हेतै, काला मिर्च पड़ै छै, काला मिर्च जमाइन पड़ै छै, बहुत किछु पड़ै छै मसालामे, बहुत मेहनत करऽ पड़ै छै, करऽ पड़ै छै, तब जाके स्वादिष्ट बनै छै। नमस्ते, आइ हम सतुआके ई लिट्टीके मिक्सचर जे सतुआ धऽ के बनबै छै ओहिके एगो छोटका वीडियो हम जे घरमे अपना सबके जे मिथिला कल्चरमे जे अपना सबके बनबै छै ताहि अनुसार हम जा रहल छी। अपने देख रहल छी कि प्याज कटने छै, मिरचाइ काटल छै, एहिके बादमे सतुआ धयल छै, एहिके बादमे मसाला सब पड़ै छै, एहिके बाद ई एहिके जे मस अपने देखल जाउ ई लिट्टीके एहिके आटा गूँथिके रखलकै यऽ। एहिमे जे आटा गूँथल छै तऽ एहि आटा गूँथिके ओहिमे ई जे फिलिंग छै, मिक्सचर छै सतुआके, से एहिमे आ भरिके एकर एगो शेप साइज दऽ के लिट्टी तैयार होतै। अपने सब अब देख रहल छी लिट्टी फ्राई कऽ रहल छै। कभी भी लिट्टी स्लो फ्लेममे तेलमे आरामसँ फ्राई करै छै आओर एकरा गोल्डन बन कलर करके फ्राई भऽ के तेल गरम छै आओर हम शेफ महेश शाह, हम आइ अपने सबके हम अपन नेटिव प्लेस गाँवमे आयल छी। जहन अपने सबके हमरा सबके जलपान जे 4 बजे 3 बजेके बाद खायल जाइ छै, जेना लिट्टी भेलै, समोसा भेलै, कचरी भेलै, ई सब बहुते फेमस छै आओर प्रायः ई 99% आदमी सब एहिपर खाइ छै जलपानके रूपमे। आओर मिथिलाके जे एगो जलपान आइ नहि वर्षो वर्ष त्रेता युगसँ जे बहुत फेमस छै, तऽ एहि सबके सम्बन्धीमे आइ एगो हम वीडियो लऽ के सेहो आ रहल छी। आओर एगो जे अयन आनन्द स्वीट हाउस सबैला वार्ड नंबर 3 के जाय हमरा बोलेने छै, ओकर हम thanks कहै छी। आओर आइ टेस्टके क्रममे अपनेके हम समोसा आओर ई जे कचरी छै, जे हम कचरीके इंटरनेशनल ब्रांड दऽ देने छी, ई कचरी छै आओर पूरा एहि एरियामे कचरी अयनके सबसँ फेमस छै। तऽ ओहि टेस्ट करऽमे आइ हम अयनो पहुँचल छी। आओर अपने जे देख रहल छी कचरीके स्वरूप आओर कचरीके स्ट्रक्चर देख रहल छी, it's onion and गरम गरम mixture, it's and it's oil fried and it's called kachori. It's a very famous for the Mithilanchal and it's a little spicy because of the we are follow we are near the India or Nepal border, so we are using spicy more like other part of Nepal, and little bit we are using the spicy in Mithila culture. And you are that's why you are watching this is a green chili. It's a when I am eating lunch, dinner or breakfast, we are always use green chili. It's a very good for digest. Okay, नमस्ते। मे अपनेके ई सब छै। अब एहिके बादमे टेस्ट कर हम कऽ रहल छी। अब देखै छी की केना छै टेस्ट। एहिमे अपने क्रिस्पीपन छै आओर तुरन्त जस्ट फ्राई कैले ओहिके बादमे अपने देख रहल छी, खैलोके बादमे एहिके टेस्ट टेक्सचर लुक सब बढ़िआँ छै। स्टार्ट स्टार्ट। ओके, नमस्ते। अपने देख रहल छी समोसा और समोसा छै। समोसामे जे आलू मैश आलू कऽ के एहिमे फिलिंग बनेने छै, अपने देख रहल छी। एहिमे आलू छै, जेना अपना सबके नेपाली मसाला, coriander powder, green chilli, turmeric छै। एहिके बादमे चॉप्ड कोरिएंडर है, पीनट छै और ई सब मिक्सचर बना के एहिमे फिलिंग देल गेल छै। जे समोसा अपनेके नेपाल के तराई पार्ट और इंडिया के बिहार में बहुते फेमस छै। अब धीरे धीरे एहिके, ओके, सो हम अब ट्राई कर रहल छी और समोसा कभी भी तराई के हमरा सबके प्रदेश नंबर 2 के शायद पूरा ये नेपाल में सबसे बढ़िया समोसा है। और एहिके अपने देख रहल छी, एहिके शेप साइज सब एटलीस्ट बढ़िया छै और ये फ्रेश छै।